कोई नहीं दिखा रहा है। कहाँ है? नहीं ऐसे नहीं कहीं 3 कोस देख रहे हैं, अभी तो कोई नजर नहीं आ रहा है। कैसा लग रहा है स्कूटी डार्लिंग? बहुत अच्छा। हाय, कितना जल्दी मैं स्कूटी सीख गई जी। सीख गई ना? हाँ। अच्छा, अब इस पर हाथ तुम साफ कर लो। हाँ। और उसके बाद जो है ना, हाँ। हम तुमको नया स्कूटी किन देंगे। पक्का? एकदम एकदम। और उतना ही नहीं, जब एकदम से हाथ फ्री हो जाएगा, हाँ। तो हम तुमको कार खरीद देंगे चलाने के लिए। अच्छा। अरे वाह, हाय, इतना खुश तो मैं जवान से भी शादी करके नहीं रहती जितना कि आप जैसे बुढ़े से शादी करके कितना कुछ मैंने पा लिया फिर हमको है। बुढ़ा कर रही है हमको। अरे सॉरी बाबा, सॉरी। ये गाड़ी काहे बंद हो गई? बंद हो गया? हाँ, उतारिए तो। अरे पेट्रोल खत्म तो नहीं हो गया? पता ना क्या करते हैं जी, आपको फुल पेट्रोल भराना था ना। अरे हम हाँ? तो भराए हुए थे, देखो तो सेल्फ नहीं ले रहा है। अरे कुछ काम ही नहीं कर रहा है, सेल्फ ले ही नहीं रहा। अरे अरे अरे, ये क्या तो हुआ? बस क्या हुआ? लेकर भागा, ये तू वाला पता उसी में नहीं। है। अरे तू, तू, ये, तू, तू, आप सब अपने पकड़िए पकड़िए। सोना है, सोने का गहना उसी में ना है। अरे रुको, रुक जाओ। अरे भागते कहाँ हो? ए, कुत्ता, रुक जाओ। अरे छोड़वा को पकड़िए। अरे पकड़ो, पकड़ो, पकड़ो। अरे ये उसमें, उसमें सोने का हार है। अरे कोई पकड़ो उसे। कहीं के नहीं तहन केकर बैग लऽ के भागै छलियै? घर में चोरी करैत करैत अब मेन रोड पर भी चोरी करऽ लगल ही। राही मुसाफिर के बैग छीन के भागै छी। कहीं के नहीं तहन एतो तऽ मारि देतो, मारि देतो, भाग जल्दी। बैग चाही तोरा? भाग एतऽ सँ। बुझक तऽ, बुझक ई सरवा केकर बैग चोरा कऽ भागल जाइ छलै हन। बुझाइया ओकरे सबके छै की? वो देखो, वो देखो, चोर से बैग छीन करके, हाँ, वो आदमी लेकर के आ रहा, लेकर के आ रहा है ना? हाँ, हे भगवान, बैग हमर बच गेलै। भाई साहब, अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ ओहि चोरसँ बैग छीन कऽ आ हमरा वापस कऽ देलहुँ। जानै छियै, एहि बैगमे हमर पत्नीके लाखोके जेवरात छै। हमसब मार्केटिंग कऽ कऽ आ वापस जाइ छलहुँ हँ, गाड़ी हमर खराब भऽ गेल तऽ एहिठाम रोकलहुँ, तब एहिमे चोरबा एलै, एहि बैगे लऽ कऽ चलि गेलै। बुझियौ तऽ हमर पत्नीके सबटा गहना जेवर एहिमे छै जे मार्केटिंग केने छलियै। अहाँके बहुत बहुत धन्यवाद। साहेब, अहाँके तऽ पैसा कौड़ी, चोरी भेल बैग, सब किछु मिल गेल, मुदा हमर तऽ सबसँ महंगा आभूषण ही हमेशा हमेशा के लेल हरा गेलै। दुनिया के सबसँ बड़ा अभागा इंसान हम छियै कि जेकरा हाथ आयल आभूषण और दोसर के हाथ में चलि गेलै। चलू चलू, शुक्र करू जे सही समय पर हम देखलहुँ और चोरबा के हाथ से छीन कऽ अहाँके बैग अहाँके वापस केलहुँ। चलै छी। एक मिनट, कहलो कि हाँ। चल के तब तक गाड़ी स्टार्ट करू ना, आबै छी। अच्छा अच्छा। किछु पाइ रुपया दऽ दै छी। हाँ हाँ, किछु किछु पाइ ताइ दऽ देबै। हाँ, चलू। ठीक छै। दीपक, एक मिनट, हमर बात तऽ सुनो। आब सुनो और सुनाबऽ के लेल किछु नहि छै। आँखिसँ जे देखलहुँ अहाँके, ओ कम छै की? सॉरी, सॉरी कहि रहल छी अहाँ से। हमरा पतो नहि छलै हन कि एहन दिन कहियो एतै, एहन दिन कहियो एतै। अरे कते नीचा अहाँ गिर गेलहुँ, हैं? कते नीचा गिर गेलहुँ। बेवफा औरत, धोखेबाज औरत, हम्म? प्यार केकरो से और शादी केकरो से। अरे पैसा कारण, पैसा कारण एते इंसान थोड़े गिर जेतै, हैं? कि अपन प्यार मोहब्बत के छोड़ कऽ और उ दौलत के खातिर एगो बूढ़ा से जाकर बियाह कऽ लेतै, जे अपना बाप के उम्र के हेतै। अहाँके बाप में और एहि बुढ़बा में की फर्क छै, हैं? और एकरा से जाकर बियाह कऽ लेलियै, पैसा रुपैया ही अहाँके लेल सब किछु यऽ, प्यार मोहब्बत किछु नहि। छी, शर्म अबैया। हमरा पास किछु मजबूरी छलै हन। एते मजबूरी इंसान के पास नहीं रहतै कि उ सब किछु बिसरि जेतै। हम कुछ भूलल नहीं छी, सब कुछ हमरा याद यऽ। किछु नहीं याद यऽ। पैसा के देख कऽ अहाँ आन्हर भऽ गेलहुँ, जकरा ने उम्र के लिहाज छै ने किछो। बाप के उम्र के बुढ़वा के साथे बियाह कऽ कऽ दौलत के खातिर। मान लिअ हम बाप के उम्र के आदमी से शादी केलियै, मानै छी, लेकिन एहि पर अफसोस नहीं हम करै छी। अफसोस अहाँ केना करबै, केना करबै? अरे हमरा साथे प्यारे मोहब्बत कऽ कऽ अहाँके की मिलतै? ओ टुटली मरैया, ओ नून रोटी खाना, और उ बुढ़बा के घर में एसी कूलर ऐसो आराम, तऽ केना अहाँके जे छै से ओ प्यार रास अइतै? हे भगवान, केहन केहन इंसान भऽ गेलै, हैं? दू मुँहा सांप के तरह, ऊपर से किछु और देखाइ छै, अंदर से किछु और। हमरा साथ प्यार के नाटक कऽ कऽ, बड़ा बड़ा वादा कऽ कऽ, सपना देखा कऽ और बस निकलि गेलै। हम एकर इंतजार में पागल के तरह बौआ रहल छी, खोजि रहल छी, और ई जा कऽ बुढ़बा सब बियाह कऽ कऽ और ऐसो आराम के जिंदगी बिता रहल यऽ। एतऽ की करै लेल हन, की करै लेल हन? जाउ जाउ ओहि बुढ़बा साथे बिसरि अहाँ जाउ। पागल छी और पागल से मुंह लगना ठीक बात नहीं छी। चल जाओ अहूँ। जा रहल छी, मुबारक हो अहाँके ई साथी। कते खुद घर इंसान भऽ गेलहुँ अहाँ। हाँ, अपन बात सबटा कहि लेलियै, लेकिन हमरा से कम से कम एक बार पूछबो नहीं केलो कि हाँ अहाँके की मजबूरी छल नहीं छल, किया ई शादी केलो, से एको बेर पूछली हमरा से अहाँ? नहीं, खाली बस अपन चलावे के छे, अपन जिद राखे के छे, अगला के कुछो हो उससे कौन मतलब। डार्लिंग क्या हुआ, क्यों लेट हो गया? अरे कुछ नहीं, देखिए ना इनाम का पैसा दे रहे थे, जे नहीं ले रहे हैं। नहीं ले रहे हैं? अरे कुछ पैसा तो रख लीजिए इनाम का, आप इतना बड़ा काम किए हैं। साहेब, इनाम का पैसा अगर देना ही है ना तो उन गरीबों में जाके बांट दीजिए जिनके पास हाथ पैर नहीं है, जो दाने दाने के लिए मोहताज हैं। ऊपर वाले के दया से हम सही सलामत हैं। इतना जरूर है कि 2 वक्त की रोटी खा सकते हैं, कमा सकते हैं। जिसे पैसा की जरूरत है उसे जाके दीजिए, उसे आटे की रोटी नहीं, उसे सोने की रोटी चाहिए, सोने की रोटी। बैग मिल गया ना, अब चलो लेट हो रहा है, घर भी पहुंचना है। आओ आ जाओ आ जाओ आ जाओ। देखू, भगवती के कृपा से हमरा कोनो चीज के दिक्कत नहीं है। धन दौलत गाड़ी बंगला घोड़ा सब किछु भगवान देने छथि। जे कमी छल से भगवती अहाँके रूपमे हमरा दऽ देलक। की कहू, कोरोना जे एलै ओहि कोरोनामे हमर पूरा परिवार तहस नहस भऽ गेल, पूरा परिवार तहस नहस भऽ गेल। असगर बचि गेलहुँ। कोना कोना कऽ अपन जिन्दगीके हम घिचै छलहुँ हँ, घिचै छलहुँ हँ। धन दौलत रहैत बस कमी छल तऽ बस एकटा जीवन साथीके जकरा सहारे हम बाँकीके जिन्दगी अपन काटि ली। अहाँके रूपमे जे छै भगवती हमरा दऽ देलथि। हम बड़ खुश छी, हम बड़ खुश छी। हमरा कहियो छोड़बै नहि ने? अहाँके लगैया कि हम अहाँके छोड़ि के कहियो चलि जायब? कखनो नहि, कियाकि अहाँ हमर दिल दिमाग आत्मामे बसल छी। अहाँके छोड़ि कऽ कखनो नहि हम जा सकै छी। अरे वाह! लेकिन एगो बात की? अहाँ सब दिन खाली कहैत अबै छी, कहैत अबै छी कि हमरा पास कोइ चीजके कमी नहि यऽ, लेकिन आइ तक हमरा देलो हन कहाँ कुछ, कहाँ कुछ, बस जरा से गहना। एहि सबसँ की होतै? देखियौ, अहाँ कहलहुँ शॉपिंग करबै लए तऽ हम लऽ गेलहुँ ने बाजार। अहाँके जे पसन्द छल 1.5-2 लाखके गहनाके, ओ गहना अहाँ किनलियै ने, तहिना धीरे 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 सब चीज हेतै, बुझलियै ने? जे गाड़ी कहबै से गाड़ी अहाँके कीन देब। हमरा ने सबसे पहिले मेन तिजोरी के चाभी चाही। अरे अहाँके तऽ तिजोरी हम छी, कतऽ खोजै छियै अहाँ? अहाँके सामनेमे अहाँके तिजोरी बैसल अछि आ ओकर चाभी एहिठाम छै, एहिठाम, बुझलियै ने? की बात करै चिन्ता छी नहि अहाँ? करू। कहलो जाइ छी अहाँ ला चाय बनाबे अबै छी। हँ, चाय बना कऽ नहि लाउ, नहि लाउ चाय बना कऽ। ठीक छै। आ चिन्ता नहि करब, बुझलियै ने? सब हेतै। दीपक बौआ, ई अहाँ की करि रहल छी? आँय? अहाँ कतऽ चलि गेल छलियै हँ? भोरे से हम खोजैत खोजैत परेशान भऽ गेलहुँ। आँय, ने खाना पीना किछु नहि खेलियै। आखिर बात की छै बौआ? अरे हम तऽ कहै छी ओकरा अहाँ भुला दियौ। अरे ओकरा याद कर करके कब तक अहाँ घुट घुट के मरत रहब? आँय? कहलो दीपक बौआ, आबो कुछो नहीं बिगड़ले है। हम तऽ कहै छी अहाँ ओकरा भूल के शादी बियाह कऽ लू। अरे देखियौ तऽ अहाँ से छोट छोट के बियाह शादी भऽ गेलै, धिया पुता भऽ गेलै, आँय? आ अहाँ अखन तक शादी बियाह नहीं कैलहुँ हँ। हमरा नहीं शौख लागैया कि दियादनी रहित रह, घर में काम काज करैत रह, हम बाहरे भीतर करती रह। आँय? आ झूठो के ओकरा शोग में अहाँ मरि रहल छी घुटि घुटि के। पता ही अहाँके भैया फोन कऽ के पूछैत रहै है कि दीपक कथी कहै है, शादी करे ला राजी भेल? आँय? अरे बौआ, अहाँ अब ई सब अब ओकरा छोड़ दियौ, अब ओकरा याद में अहाँके नहीं रहे के। हम तऽ कहै छी अच्छा लड़की ताकि के अहाँके शादी बियाह करा दै छी, खुशी खुशी अहाँ अपन घर दुआर बसा लिअ। अरे चुप रहो। शादी बियाह, शादी बियाह, जकरा साथ हम सपना देखने छलो ओकरा साथ तऽ हमरा भऽ नहि पायल, तब हम की शादी बियाह करू? पता छै भाभी, पता छै, आइ आइ हमरा ओ मिलल छलै हँ। के फूफी? हाँ, आइ फोफी मिलल छलै। की कहलक बुआ? लेकिन लेकिन उ पैसा के चाहत में आन्हर भऽ गेलै। ने उम्र के लिहाज छै ने किछ के। अरे बाप के उम्र के बुढ़वा साथे उ शादी कऽ लेलकै सिर्फ पैसा के लोभ में। हे भगवान, छी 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 छी। साला छी। प्यार मोहब्बत हमरा से कऽ कऽ अरे और पैसा शादी- के लोभ में बुढ़वा से बियाह कर लेलकै। अरे केहन भऽ गेलै फोफी से नहि जान। अरे प्यार अहाँ से करे छलक आ शादी बुढ़वा से करलकै सिर्फ पैसा के खातिर, पैसा के खातिर। देखलियै बौआ? भाभी, अरे इंसान पैसा के खातिर कते गिर जाइ छै कि बाप के उम्र के आदमी के साथ शादी कऽ लेतै, प्यार मोहब्बत सब किछु बिसरि जेतै। आ ओकरा खातिर हम शादी बियाह नहि केलहुँ। एते उम्र गुजरि गेल ओकरा याद में आइ तक तड़पैत रहलहुँ, और वो एक बुढ़वा सब शादी केलकै सिर्फ पैसा के चाहत में, पैसा के चाहत में। अरे आजकल के लड़की तो धोखेबाजे रहे है, पता ही अहाँ के, प्यार केकरो साथ और शादी केकरो साथ। अरे अहाँके गरीब देखलक, अहाँके ओते हैसियत नहीं देखलक, ताहि दुआरे ओ पैसा के लालची में बुढ़वा से शादी कर लेलकै। हे भगवान, अगर ऊ हमरा मिलतै। बौआ एगो बात हमरा बताओ, ओकर शादी कतऽ भेलै? सूरजपुर। सूरजपुर, ठीक छै, हम सूरजपुर जैबै आ ओ धोछी के तते बेइज्जती करबै, तते बेइज्जती करबै कि ओहो की याद रखतै। हम थोड़ा लेट से आवेंगे। अच्छा अच्छा ठीक है, हम सब्जी लेते आवेंगे, लेते आवेंगे सब्जी। बोले कि से फोफी का घर कहाँ है? फोफी का? हाँ हाँ। फोफी का घर तो यही है। आप कौन हैं? मैं उनकी भाभी हूँ, उसकी नैहर के हूँ। अच्छा नैहर से हैं? हाँ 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 हाँ। बोले फोफी का आप कौन लगिएगा? अरे फोफी के हम हस्बैंड हैं। जाइए जाइए अंदर जाइए, अंदर जाइए, फोफी अंदर में है, जाइए। के my के my गे, केहन बुढ़वा है गे, बाप के उम्र है, बाप के उम्र के साथ शादी कर लेलकै। छी छी। काहे के? हाँ। से फोफी अंदर में है ना? हाँ अंदर में है। हमको ऑफिस का लेट हो रहा है, आप जाइए। अच्छा, अच्छा, हाँ, ठीक। जाइए जाइए। ठीक है, जाइए। जाइए आप। के के छै? आब अहाँ हमरा केना पहचानबै? आब तऽ अहाँ सबके भूल गेल छियै। भाभी अहाँ? अरे चुप रहू, हमरा तऽ भाभी कहू नहीं अहाँ। एते बड़का गद्दारी हैं? अरे अहाँके तऽ शर्म आबे के चाही कि हमर देवर अहाँ से कते प्यार करे छलक हँ, हाँ? कते सपना सजेले छलै हँ कि अहाँ के साथ शादी होत, हाँ? आ तब हमरा देवर के साथ एते बड़का धोखेबाजी, एते धोखा, हाँ? देखियो भाभी, किछु मजबूरी छलै हन। अहाँ से हमर बात समझे के कोशिश करू। बहुत बड़ा बात छै जे हम सबके बतावे ला चाहे छी, लेकिन कोई समझ के राजिए नहीं छै। अरे कौन बड़का बात है, कौन बहुत बड़ा बात है? आय? अरे जे बुढ़ा से यहाँ शादी कर लिया ओकर उम्र देखे छियै? अरे वो 2-4 साल में मर जाए तो की करबै यहाँ? अकेला जिंदगी काट लेबै? आय? अरे अहाँ तो सबके मान सम्मान इज्जत मिट्टी में मिला देलियै। अरे हम अहाँ के कते मने छलो हँ, कते मने छलो कि नहीं फूफी बहुत अच्छा लड़की है, बहुत नीक लड़की है, लेकिन नहीं, अरे नीक अहाँ कतऽ निकललो? अहाँ तो एक नंबर के गद्दार, एक नंबर के गद्दार। आँय, पता ही अहाँ के हमर देव अहाँ के याद में दारू शराब पिए है और वो सोचे है कि अब हम मर जाओ सिर्फ अहाँ के याद में। हाँ, अहाँ तो अपन घर बसा लेलिए और हमर देवर के जिंदगी बर्बाद कर देलिए। देखियो भाभी, ओहन बात नहीं छै, हमर बात समझे के कोशिश करू। अरे सब अपन मन के कहै छै, कम से कम हमरो तो सुनू। अरे की अहाँ के बात सुनू, की अहाँ के बात सुनू? जे भी बात है वो सामने में ही है। हाँ? पैसा के लोभ में आके एक बुढ़ा से शादी कर लेलिए और हमर देवर के धोखा दे देलिए। हाँ? भाभी हम धोखा नहीं देलिए उनका। तो धोखा नहीं देलिए तो फिर अहाँ ओकरा साथ शादी किया नहीं केलिए? किया नहीं अहाँ ओकरा साथ शादी कऽ के हमरा घर में अइलो? हाँ? कोना किया अहाँ समझेबै? पैसा के लोभ में ई बुढ़बा से शादी कैलो? कहू? हाँ? अरे छी, पैसा के लोभित औरत। अरे एगो लड़की गद्दारी करे है और अहाँ के साथ साथ सब लड़की बदनाम होई है। एक लड़की के कारण हर एक लड़की बदनाम होई है। लेकिन अहाँ नीक नहीं कैलो, नीक नहीं कैलो हमरा देवर के साथ। हमर देवर बर्बाद भ गेलै। लेकिन एक बात कान खोल के सुन लिया, अहाँ जे सोचै छियै ना कि शादी कऽ के अहाँ अपन घर बसेबै, अहूँके घर नहीं बसत, अहूँ बर्बाद भऽ जायब। कतौ के नहीं रहब, कतौ के नहीं रहब, नहीं घर के ना घाट के। हमर देवर के अगर किछु भऽ गेल, अगर कोनो तरह के बात भेल तऽ अहाँ समझ लेबै, समझ लेबै। कभी भी अहाँ से इतना उम्मीद नहीं छलक हँ। एते बड़का धोखा हमरा देवर के देलिए, एते बड़का धोखा। बेचारा रोज दारू शराब पिए, रोज दारू शराब पी के टेंशन में रहे है दिन रात। कहे भाभी हम कभी शादी नहीं करब, कभी भी शादी नहीं करब। फूफी के याद में सारी जिंदगी बिता ले, लेकिन कभी हम शादी नहीं करब। भाभी हमरा घर पर आयल छी तऽ कम से कम बैठू तऽ। अरे हम नहीं बैठब अहाँ के घर पर, अब की अहाँ छोड़ लिए है? आँय? भाभी कहे के भी अहाँ हक भूल गेलिए, भाभी कहे के भी हक भूल गेलिए। भाभी पहले छली है जब अहाँ हमरा देवर से प्यार करे छलिए, आब अहाँ हमरा देवर के छोड़ देलिए है, हमरा देवर के धोखा देलिए है। बेकार औरत कही के छी जा रहल छी अहू बर्बाद भऽ जायब अहू बर्बाद भऽ जायब। अरे हे भगवान, आखिर कोई समझे किया नहीं छे? सब अपन अपन बात कहै छे, लेकिन हमर बात सुनला ला कोई तैयारे नहीं छे, ना दीपक ना दीपक के भाभी। आखिर कहो तो केकरा कहू अपन मन के बात? ये बात हेबो नहीं हुआ जे कि हम सबसे कह सकू। कहबे तो हिनके सबसे आइ ने कहली बात हम जरूर कहबे। अरे आप आप वही हैं ना जो हमारी पत्नी का बैग चोर लेके भागा जा रहा था, तो आप उसे छीन करके दिए हुए थे? कहिए कैसे हैं, अच्छे हैं? अच्छे हैं। हाथ क्यों दिया, गाड़ी क्यों रुकाया आपने? अरे गाड़ी इसलिए हम रुकवाए ताकि वो कहावत है ना कि जब जब इंसान मुसीबत में होता है तो कोई ना कोई मदद करने वाला पहुंच ही जाता है। जैसे उस दिन देख लीजिए, हमारी पत्नी का बैग छीन करके वो चोर भाग रहा था, हमको आदमी की ज़रूरत थी कि कोई बैग छीन करके दे दे, आप जो है सो बैग ला करके दे दिए। और आज हमको ऑफिस का लेट हो रहा है, एक भी टेम्पू उम्पू नहीं देख रहे हैं, तो आज आप मिल गए। सुनिए ना, कहें क्या कि थोड़ा सा हमको ऑफिस तक छोड़ देंगे? बैठिए। आपका बहुत बहुत धन्यवाद। क्या करें, हाँ दूसरे दिन टेम्पू देखते थे, आज टेम्पू नहीं है। चलिए चलिए थोड़ा जल्दी चलिए। वैसे जेंटलमैन आप करते क्या हैं? जी हमने एक सपना देखा था, लेकिन वो सपना पूरा नहीं हुआ। मंजिल की चाहत थी, लेकिन मंजिल मिली नहीं। अच्छा, कागज की कश्ती से नौका कभी पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। आप कोशिश कीजिए, मंजिल आपको जरूर मिलेगी। कोई छी आंगन में 10-20 दऽ दी तू, कोई छी आंगन में 10-20 दऽ दी तू। के के छी? हम छी। के माय के? अरे अहाँ तो यहाँ चोर छी जे हमरा पर्स लऽ कऽ भागल रहै। फिर की करेले हमरा घरे? की करले घर में घुस के चोरी करबै? चोरी केनाइ छोड़ि देलियै हन, पकड़ा गेलै तऽ बड्ड मारि मारलक पुलिस। बढ़िया भेलै, भने पकड़ा। तत मारि मारलक से पोन फुला देलक हन। चुप रहो। आँय? ओहि दिन से कान पकड़ि लेलहुँ, आब चोरी हाथ नहि गोर नहि करब। यऽ, कमा के खेब जे चोरी करै छलहुँ हन, दोसर के बैग मारै छलियै, पर्स लूटै छलियै। आँय? आब चोरी केनाइ छोड़ि देलियै हन। अच्छा, तऽ कोन नया धंधा शुरू केलियै चोरी केनाइ छोड़ि देलियै तऽ? भीखे मांगि के चाय छी खाउ। गे my गे my, चोरी करनाइ छोड़ि देलियै तऽ भीख मांगऽ लगलै। हँ। आँय? के देलकौ एहन सुझाव जे भीख मांगि कऽ खो? हमरा कोई काम में नहीं ने रखते, तें सोचलियै आब भीखे मांगि के खाउ अपन। तोरा कोई काम में नहीं रखता? न। काम करे ला चाहे छी? हाँ, काम करे ला चाहे छी। करबी काम? हाँ। अपना तो हम दियो काम करबी हमरा ओता? हाँ, करबे ने किया काम। पक्का? हाँ पक्का। आ फिर हमर घर लूट के भागि जेबे तब? नहीं ना, अब छोड़ देली तो केना हम लूट के भागि केना जेबै? तोरा विश्वास करू कि तू चोरी छोड़ देलही? छोड़ देलियै हम। कहि तऽ बाबू क्रिया छोड़ देली तू? बहु क्रिया। बहु क्रिया? बियाह भऽ गेल छ? हाँ विवाह भऽ गेल छलै, दोसर साथे भागि गेलै। गे my गे my, यानी कि तोहर कनिया दोसर साथे भागि गेला? हाँ, हमर कनिया औतै कि नहि औतै? हे भगवान हे भगवान, अरे हमरा की पता तोहर कनिया अयतौ कि नहि अयतौ। देख बौआ, हम अपना घर में काम पता रखबो, लेकिन सबसे पहली बात हमरा घर में चोरी चकारी करबे तो पुलिस में बुआ पकड़ा देबो हम। नहीं चोरी हम नहीं करब। पक्का? हाँ पक्का। सही में ना? सही में। चल काम समझा दे छियो। ठीक छै। चल एकरा सब उता ई आला माला चप्पल के माला पहने छै, ओरा राख ओते बाटी अंदर आ, तोरा काम समझा दे छियो। आ या हमर घर छै, उतरू। नहीं नहीं, अरे जब एहिठाम तक आबि गेलियै यऽ आ तऽ कमसँ कम घर पर चलू, चाय ताय पी लिअ तकरा बाद जायब। फेर कहियो। एह, से केना हेतै, से केना हेतै कहू? एते दूर एलियै यऽ हमरा लऽ कऽ, जाय कालमे हमरा जे छै से नेने गेलियै, अबै कालमे सेहो भेँट भऽ गेलियै अहाँ, तऽ अहाँ हमरा घर तक पहुँचा देलियै। आब कहू, हमरा दरवाजा पर एलियै, हमरा घर पर एलियै तऽ कमसँ कम चाह तऽ पी लिअ। आँय, बिना चाह पीने केना चलि जेबै? मलकिनी मलकिनी मलकिनी, साहब एलै हन। कहाँ छथिन? बाहर में ठाढ़ छै। चलू तऽ। अरे भाई साहब जब आबि गेलहुँ हँ तऽ कमसँ कम एक कप चाह तऽ हमरा एहिठाम पी लिअ। आँय, जाबा का तऽ जेबे करब। आँय, सही बात कहै छथिन, जब घर तक एलहुँ हन तऽ अंदर आके कम से कम एक कप चाय पी लिअ। सएह हमहूँ कहि रहल छियै। साहेब, अहाँ सब बड़ा आदमी छी, अहाँ सबके बड़ा बात यऽ, अहाँ सब स्पेशल चाय पियैत हैब। हमरा स्पेशल चाय पीबऽके आदत नहि यऽ। स्पेशल चाय हुनका पियैयौ जे स्पेशल चाय खोजै छथिन। हमसब तऽ लाल लाल चाय पिनहार छी। लाल चाय सब दिन पियैत एलहुँ आओर पियैत रहब। मैडम के स्पेशल चाय पियैयौ, कियाकि हिनका हिनका काफी स्पेशल चाय पीबऽ पड़त। बेचारा बड़ नीक लोक छै, बुझलियै ने? जाय कालमे ऑफिसो पहुँचा देलक आ अबै कालमे जे छै से घर तक पहुँचा देलक। आ कहलियै चाह पियै लए तऽ चाहो नहि पीलकै। की कहू, ई बेचारा जे अपन कहानी कहलक से सुनि कऽ जे छै से हमरा जे छै से बड़ तकलीफ भेल। जानै छियै, ई कोनो लड़की सङ्गे प्रेम करै छलै आ लड़कियो एकरासँ दिलो जानसँ चाहै छलैए। आ पता नहि की एहन भेलै जे ओ लड़की जे छै से दोसर सङ्गे बियाह कऽ लेलकै आ एकरा छोड़ि देलकै। आब बेचारा जे छै से ओकरा यादमे जे छै अपन जिन्दगी अहिना बिता रहल छै। हम कहबो केलियै, कहलियै जे दोसर बियाह कऽ लिअ, तऽ कहलकै नहि, हम ओकरे यादमे हम पूरा जीवन अपन बिता देबै। कहियौ तऽ एहन लड़कीके हँ तऽ जान लऽ लेबाक चाही। प्रेम करै छै तऽ निभाबऽके चाही ने। आँय, बीच रास्तामे छोड़ि कऽ आ दोसर सङ्गे जे बियाह कऽ लेतै, ई नीक भेलै? ओहि लड़कीके नीक नहि हेतै, एकदम नीक नहि हेतै। ओहि लड़काके कल्पना ओहि लड़कीके जरूर पड़तै, जरूर पड़तै लड़की। जाइ छी रसोई में तरकारी राखि। मालिक, मालिक, लाउ ने, हम राखि दै छी घरमे। आब ए, तू एहिठाम की करै छै? एहिठाम की करै छै रे? मलकिनी हमरा काम पर राखि लेलकै हन। मलकिनी काम पर राखि लेलको है? हाँ। अरे बिना हमरा पूछने तोरा केना राखि लेलको? हे, तू ही ना हमर मैडम के बैग लऽ कऽ भागल छलियै? हम भागल तऽ छलियै, मगर छोड़ि देलियै चोरी केनाइ। चोरी केनाइ छोड़ि देलियै? हाँ, पकड़ा गेल छलियै ने। हाँ। पुलिस पकड़ि लेने छलै तऽ बड मारि मारलक से पोन फुरा देलक। अच्छा, पुलिस पकड़ि लेलको तऽ पोन फुला देलको। हाँ, तऽ ओहि दिन से छोड़ि देलियै चोरी केनाइ। तऽ एहिठाम जे तोरा नौकरी पर राखि लेलको हँ, हाँ, तऽ आब चोरी तोरी नहि ने करबिही? नहि नहि, आब नहि करबै। नहा सुना कऽ हम पूजा पाठ करै छियै आब। अच्छा, आब पूजो पाठ करऽ लगलै? हाँ। देखी बौआ, चोरी नहि कर, कमा कऽ खाबऽमे कोनो लाज नहि छै, बुझलिही ना? आब मोनमे ठानि लेलियै, आब मेहनत से कमायब, आब खायब। अच्छा ठीक छै, ठीक छै। हाँ, ई ले झोरा, झोरा जो किचनमे राखि दही। दीपक बउआ, अगर अहाँ पहले जे भैया के पास चल जैती रह तो कितने निक रहते रह। आँय, आखिर तऽ लास्ट में आके ओहे काज कैलो। आ सब दिन अहाँ के समझावे छली कि बउआ उ लड़की के पीछे अपन जिंदगी नहीं बर्बाद करू, नहीं करू, लेकिन अहाँ हमर बात के मोजर नहीं देलिए। कोनो बात नहीं भौजी, समझ तऽ एलै, वएह छै कि कनी समझ होबऽ में देर भऽ गेलै, देर भऽ गेलै। कहलो जाओ ठीक से निक जकाँ रहब, कमायब खटाब और होतै तऽ नीक लड़की देख के अहाँके शादी बियाह कऽ देब हम। आब ओकरा चलते नहीं भाभी। अहाँ घुट घुट के नहीं मरू। आब शादी बियाह प्यार मोहब्बत एहि सबसँ नफरत होइए। चलै छी, चलै छी। खुश रहू। दीपक, हे भगवान, हे बैग लगा कहाँ जा रहा? सुनू तो, हे बैग लगा कहाँ जा रहल छियै? जा रहल छियै जहाँ हमरा 5 साल पहिले चलि जेबाक चाही, ओते जा रहल छियै, लेकिन जायमे बहुत देर कऽ देलहुँ हम। अरे कुछो देर नहीं भेलै हन, जे होय है सब बढ़िया के खातिर होय छै। देखो, आब कहीं जाय के जरूरत नहीं छै, अब हम चलि एलहुँ हन हमेशा हमेशा के खातिर अहाँ के पास। ओ घर दुआर सब कुछ छोड़ कऽ। फेरो कोनो कहानी बना के एलहुँ हन, फेरो कोनो कहानी बना कऽ। नहि, एहि बेर कोनो कहानी नहि छै, हम सही बजै छी। हम सब दिन के खातिर अहाँ के पास एलहुँ ओ घर दुआर के छोड़ कऽ। हमरा अब ओहि घर में ओहि बूढ़ा के साथ नहीं रहे के यऽ। और केना नीक लागत? एक जगह रहऽ के मोन हैत तब ने। काल्हि तक हमरासँ प्रेम करै छलहुँ, हमरा छोड़ि कऽ ओकरा पास गेलहुँ, और जब ओकरा पास भऽ गेलै तऽ फेर हमरा पास आबि गेलहुँ। एहन कोनो बात नहीं, काल्हिो अहाँ से प्रेम करै छलहुँ, अहाँ आइयो करै छी। चुप रहू, प्यार मोहब्बत के बात अखन करू नहि, कियाकि अब एहि नाम से हमरा नफरत भऽ गेल हन। केहन बात अहाँ करै छी? अरे हम हमेशा के खातिर अहाँ के पास एलहुँ, अरे हाँ एहन बात करू तऽ फिर केना होतै? देखू ना, देखू ना कनिए बैग में, हे बैग में कते सारा पैसा छै, देखू ना, हे कते सारा पैसा सबटा लऽ कऽ एलियै हम, सबटा लऽ कऽ एलियै हम। हाँ देखियौ ना, आते पाइ रुपैआ, अब एहि पैसा से बढ़िया घर द्वार बना लेब अपना सब। वाह। वहाँ के फूस के घर में गुजारा नहीं होते, नहीं होते फूस के घर में गुजारा। अब एहि पैसा से बढ़िया घर द्वार बना कर और वही में दुनू गोटे रहबे, अपन जीवन बितेबे। पता है दीपक, खाली प्रेमे से पेट नहीं भरे छे, जीवन जिए के खातिर पैसा के जरूरत होय छे, जे कि यहाँ के पास नहीं चला हम। और वह खातिर पैसा रुपया गहना जेवर के खातिर वह बुढ़वा से शादी के लिए हम, वरना सब दिन प्यार तो हम अहाँ से करे चलो अहाँ से। और अब सब दिन अहाँ के साथ रहबे, अहाँ के साथ सब दिन रहबे। या दूर हट, दूर हट तू। पैसा से इंसान जिंदगी जी सकैया, लेकिन पैसा से इंसान प्यार नहीं खरीद सकैया, प्यार नहीं, याद नहीं खरीद सकैया, एहसास नहीं खरीद सकैया, विश्वास नहीं खरीद सकैया। जे लड़की से हम प्रेम केने छलू ओ हमरा से प्रेम केने छल, मुदा अखन जे हमरा सामने ठाढ़े ई सिर्फ पैसा के चिन्है छै, पैसा के। और ई पाइ खातिर जब अहाँ ओकरा धोखा दऽ देलियै तऽ कोन ठीक कि काल्हि जाकऽ फेर अहाँ हमरा धोखा दऽ दियौ। कियाकि धोखा देनाइ तऽ आब कोई अहाँ से सीखे, कोई अहाँ से। अरे एहन बात नहीं। चुप रहू। अहाँ के लेल सदा सदा के लेल हम मरि गेलहुँ। भूलि जायब हमरा, बिसरि जायब कि कोई दीपको छलै हन केहन बात जकरा करै से अहाँ प्रेम करै छलहुँ हन। अरे ऐसे कैसे बिसरि जेबै? बिसरि जायब। अते कुछ के लिए हम अहाँ के खातिर अहाँ के बिसरि बस जेबै? विश्वास के डोर बहुत कच्चा होइ छै। एक बेर इंसान अगर विश्वास तोड़ि दै छै, विश्वासघात कऽ लै छै, तऽ दोबारा ओ जगह दिल में कहियो नहि बना पबै छै जे पहिला बेर जगह दिल में बनेने रहै छै। ताहि दुआरे दोबारा ई गलती हम नहि कऽ सकै छी। एक बेर तऽ हम गलती कऽ लेलहुँ। अरे बात तऽ सुनू हमर। वाह वाह रे नागिन, वाह, बहुत बढ़िया। हम तऽ तोरा दिल के रानी बना कऽ रखऽ चाहलियौ, लेकिन तू तऽ एहन डाइन निकल एहन नागिन निकल तू, हैं? आ कि एक संग संग जे छै 3टा जिंदगी के बर्बाद तू कऽ देला, हैं? जहाँ ने देखलही कि बुढ़वा नहीं छै, आ कि हमर गहना जेवर रुपैआ पैसा सबटा लऽ कऽ आ फरार भऽ गेला तू, फरार भऽ गेला। की बुझलही, की बुझलही तू, हैं? आ कि बुढ़वा जे छै से ओहिना घरमे बैसल रहतै, हैं? ए एम्हर देख, एम्हर, एम्हर देख, ई पहिने तऽ पैसा ला, एम्हर बैग कतऽ छौ? देखो ई पैसा हमरा दऽ दिअ, ई पाई के बैग दऽ दिअ हमरा। एना करू ने, पैसा के लेल बुढ़वा के जान से मारि दियौ, मारि दियौ जान से। नहीं। अरे जे पैसा के लेल अपन प्यार के छोड़ि सकैया, जे पैसा के खातिर ओ सुहाग के छोड़ि सकैया, तो पैसा के खातिर केकरो जानो लऽ सकै छै, जानो। ए बाबू, एकरे से तू प्रेम करै छला? एकरे से? एकरा से हम कहियो प्रेम नहीं आँय? केने छलहुँ साहेब। हम तऽ ओ लड़की से प्रेम केने छलहुँ हन जे पैसा से नहीं, ओ दीपक से प्रेम करै छलै हन, जे दौलत से नहीं, ओ दीपक से प्रेम करै छलै हन, जे घमंडी से नहीं, जे मोहब्बत से कखनो दीपक के लूटे छलै हन। लेकिन ई पैसा से, ई पैसा से प्रेम करै छै, कोनो इंसान से नहीं। ताहि दुआरे मुबारक हो अहाँके प्रेम, दीपक। मुबारक हो प्यार। चल बिसरि जइहे हमरा तू। ई सब जे देखली सब गलत छै, झूठ छै। चुप, झूठ छै? आँय, आँखि से देखला हा के तू झूठ कहै छी? अरे कुलक्षणी, आँय, तोरासँ तऽ हम प्रेम केने छलियौ, सच्चा प्रेम हमहूँ केलियौ। सारा राजपाट हम तोरा नाम करऽ वाला छलियौ। आ तोरा मनमे एते छल कपट छलौ हँ, एते छल कपट गै। ओकर जिंदगी तऽ तू बर्बाद केबे केलही, आँय, आ हमरो जिंदगी तू बर्बाद केले। आँय, सुन, तू सुखी नहीं रहबे, सुखी नहीं रहबे तू, बुझली ना? चाहतियो तऽ पुलिस के हवाले कऽ देतियो, लेकिन कतौ ने कतौ हमरा दिल में तोहर जगह बनल छलो हँ, ताहि लऽ कऽ पुलिस के हवाले नहि केलियो। आब जे छै ना, तू बौआइत रह, तोहर जिंदगी अहिना नर्क में बीतौ, अहिना नर्क में बीतौ। अरे सुनो, सुनो।